भैया। हाँ। आब तऽ अपना अथी भऽ गेलियै। की बजै छै बोल ने रे। कहै छै की ओ तऽ हम बुझलियै अपना दुनू भाय भिन्न भऽ गेलियै तऽ की हँ। तऽ की कहै छै ददमान बाटे ला। हँ। तऽ ददमान तऽ बटाइए गेलौ, टीन्ही तोर वाला तोर भेला, बिचला टोल हमर भेलै, तऽ ओहिमे हँ। बात की छै? तऽ ठीक है, भऽ गेलै। हँ तऽ जो। ठीक है, जाइ छियै। हँ जो जो। फोन वाला। हेलो। हँ नीके रहू, की कहै छी? हँ हँ तऽ पाइ तऽ बाँकी छितै तऽ रह ने दिअ। ओ अहाँ नैहर जाइ छी तऽ एक काम करू ने, अभी हमरा छुट्टी नहि, हम जाइ छी ने अहाँके पूजा करै। हँ तऽ हम 10 बजे चलब, पाइ लेबै। हँ तऽ ठीक छै, जाउ। हँ हम चलब 10 बजे। ठीक ठीक है, हम चलब निश्चित। ठीक। है के छी कर ओ पंडित जी? हाँ। आउ आउ आउ, की भेल यौ? हमरा तऽ दे पैसा। है हम कोन पैसा देब अहाँके? कुत्ता बिलाइ ढुकत बंद करू। कथी बंद? कैले अहाँ एलियै? पैसा दे ना हमरा। पैसा लै ला एलियै? हाँ। हम नहि जानै छी, हमर दीदी जाने होत। कहाँ है सब? यौ पंडित जी, जोर से ना आवाज ले, आइ कुत्ता बिलाइ समझ के अहाँके हम झाड़ि दीती रहा झाड़ू लऽ कऽ। हाँ। अच्छा बैठू। गै दीदी कतऽ गेली या ना गै? हँ की भेल पंडित जी, गोर लागै छी। हाँ, खुशी रह, खुशी रह। यौ पंडित जी, बैठू ने, पंडित जी, हम बैठू। कुत्ता बिलाइ समझ के अहाँके गोर नहि लागली, ओहि लऽ कऽ पैर छू के प्रणाम करै छी। हँ, रहो, हमरा खुशी देखली रहो, तऽ खुशी सुतल रहो। कोनो ज्ञान। पंडित जी बैठू ने। बैठू ना पंडित जी। आगे दीदी गे तोर पंडित जी तऽ सुखरिया हो, ये मोट का पेट फुल्ला कतऽ से चलि हुनकर उठि कऽ भाय गे? छियै, दुनू मे बंटवारा भऽ गेलै। ई हँ कुंभकर्ण जकाँ ओ बंटवारा भाय हो गेलै। छियै। हँ। हँ भाय छियै। ओ आइयो पंडित जी, जहिया से बंटवारा भेल तहिया से पहिली बेर एलियै हँ। यौ पंडित जी। हाँ। आइयो पंडित जी, आँय? अहाँ केना एलियै? आ पूजबै ला तऽ अहाँके भाय आबै छै। हाँ। तऽ अहाँके भाय के की भेल जे? भाय की ठीक कहू? यऽ? हमर भाई के ना पूरा देह हाथ लहरै छै अपने अपने। मतलब तबियत खराब है का? हाँ। मन खराब? हाँ। आइयो तऽ ओकरा डॉक्टर आर से नहि देखेलियै? काल्हि ओकरा हम हुआं हम अथी दे भाय पैसा देखे पहिले। नहि हेतै, तू केहन बात करै छी? सुन ना। सुन ना, गै, तू ज्यादा बुझै छी, देखे नहि हेतै। नहि बुझै छै तऽ कि पूछना जरूरी रहै है एकर। पूछना तऽ जरूरी। पंडित जी, तऽ अहाँ कहला अहाँके भाय कहलक हन जे जा पैसा हमर वाला मांगि लै ला। हाँ। देखी देखलियै? हँ, ओ देखलियै। पैसा लेने एलियै? हाँ। कहू ना अहाँ पंडित जी के हाल जीजाजी खबर। बात ई है कि हिनकर भाई आयल छल पतर सुटका पुजबै ला। हाँ। तऽ ओकरा जन पेरू में दर्द होइ है। हाँ। तऽ ओहि चलते ई अपना भाई के भेजलखिन हन कि जो बौआ पैसा मांगि के लऽ के या। ओ पैसा बुझलियै? लेने एलियै अहाँ? हाँ। अहाँ दिअ सब पैसा। फोता जकाँ ओझरायल छी कोन। दै छी पैसा। आयो तऽ उनका केना तबियत खराब भऽ गेलै? हमरा की मालूम? है तबियत पूछि कऽ खराब होइ छै आँय लोक गई के। दीदी, तऽ तेहने बात गई बजै दीदी, छै। गई जीजा, जीजा होकन सठियाल बेचारा के भाई के तबियत खराब हो अहाँ के गेल। बहिन पैसा तऽ और दऽ हमरा कन्फ्यूज कऽ देलक हँ। बहुत बाजै छै, हाँ बहुत बोले बाजै के कुछो रुकू बोला पंडित जाए जी, कुछो। पैसा लऽ कऽ इनका आबै छी। पैसा दे दियो, ए पंडित जी के विदा करू। पैसा। रुकू पंडित जी, बैठल रहू, आबै छी। अहाँ सब बैठ कऽ आबै छी। कहू ना पंडित जी, हाँ। की खबर है? की कहू, अहाँ कुछ कुछ कहियो। हाँ मतलब कन्फ्यूज आयो पंडित जी, देखिए अहाँके ई हमरा शादी भेल कन्फ्यूज है? कऽ देलक हँ। हाँ भेल छै। है की? है की? अहाँ ये मारा पंडित जी है झूठे कहै छै, मजाक। अहाँ कैला जीजाजी अथी करै छियै? पैसा ने गेलै तऽ छटर पटर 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 करैया। नहि नहि वैसे ही पंडित जी लिअ पूछै पंडित छियै। जी पैसा। दे दियो पंडित जी। ठीक से हम जाइ छी। प्रणाम प्रणाम पंडित जी। खुश रहो, खुश प्रणाम रहो। पंडित जी। प्रणाम पंडित जी। खुश रहो। प्रणाम। चलू। हाय एना किया करै छै? पलटि नहीं, कऽ। पंडित जी के ई यौ पंडित जी, कहै छी अहाँ अपना घरवाली के भगा दियौ। अरे पंडित जी के जाय दियो ना तऽ जे जाउ। आ जाओ प्रणाम। ठीक है ठीक है। गे तू एना किया करै छी? ठीक से किया ने रहै छियै? गजब। आब देखियो के एलै। देखी ने के देखियो गेट छियै। खोलियो। गेट जीजा जी तऽ और हमरे खाली गेट पर भेजे है कल। पंडित जी ने हाथ मेरा देखा था नैनीताल में। गे की करै छै गेट पर के? हाँ हाँ अइली दीदी, अइली पंडित जी। हाँ, हाँ। आउ ना अंगना चलू ना। चलै छी। पंडित जी अहाँ- जा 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 बैठू, बैठू। पंडित जी। बैठू पंडित अरे बैठू बैठू ना। बैठू बैठू। बैठू पंडित। कहू ना पंडित जी, अहाँ के तबियत कैसन है? हाँ? हमरा की भेल से? हमरा तबियत की, हम तऽ नीके छी। तऽ बोखार तोखार लागल छलै की? मुँह तऽ सुखल यऽ, की भेल? ए बोखार लगो हमरा दुश्मन के, हमरा केना की, हम तऽ नीक छी। यौ पंडित जी, हम तऽ सुनलहुँ अहाँके तबियत खराब यऽ। के कहलक? हाँ, अहाँके बोला, अहाँके भाई। भाई बोलल। है जीजाजी आ चुप। आगे दीदी, ओ मोटका एकरे भाई छलै ना? हाँ, हिनके है यौ भाई पंडित छलै। जी, हाँ? अहाँ जो कहै छियै जे हमसब झूठ बोलब अहाँके जे भाई है एखन हाँ हाँ उहे आयल छल हमरा दीदी के यहाँ पैसा लेलक की कहलकै पैसा मांगै हमर लए भाई आयल के ना छलै। पेरू में दर्द सुनू होइ है सुनू सुनू अहाँ तऽ हमरा फोन करियै जे 10 बजे आके पाइ लऽ जा अहाँ नहि एलियै अहाँके हमरा भेल अहाँ अपन भायके भेजने हेबै हाँ ई मजा अहाँ नहि जानिके भाई के दू हैं हमरा नामे अहाँ तक घर करा लिख देब हैं बेला हमरा जिला की कहाँ पता हमरा भेल अहाँ भेजने हेबै तऽ हम दऽ देलियै हम कहला हमरा लुल्ली लकवा हमरा ले सब भाई के भेजब यौ पंडित जी अहाँ बैठू ना अहाँ ओते गुस्सा ए बैठू ना उ सब नहीं जानी है पूजा करावे गाड़ी में दोसर नहीं जा त अहीं ना पंडित जी अहाँ बैठू ना। दक्षिणा लेवे गाड़ी में तैयार पंडित जी पैसा पैसा है अहाँ केकरा पाइ देली से अहाँ नहीं तऽ जानी भाय आयल छलै कहलक तबियत खराब छौ भायके तऽ हम पैसा दऽ ए देलियै अहाँ दोसर के नामे घर आयल गेल लिख देबै हैं? हमरा घर की आयल पता अहाँके भाय छलै हम दऽ देलहुँ हमरा भेल अहाँ हम भेजने से नहीं जानी हमरा पाइ चाही पाइ रे चाही। पूजा के पाइ रहत तऽ छोड़ देली श्राद्ध के पाप अहाँ बैठू ना ए, हमरा दे छोड़ू जा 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 हमरा हमरा अहाँ बैठू ना कुर्सी यौ पर पंडित जी हट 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 कर हमरा अभी 440 के वोल्ट के झटका लाग गेल दे में आके ताकते ना बैठू ना यहाँ आराम से नहीं नहीं अरे बैठू ना हमरा पाइ चाही हमरा पाइ चाही हैं? यौ यौ पंडित पाइ जी पाइ पहिले अहाँके अहाँ ले बात गेल बैठू ना सुनि पहिले लेबै जा पहिले सब जा काम जा ना। हैं? अहाँ तऽ ईमानदार अच्छा पंडित जी के अहाँ दोसर के पाइ दऽ देबै ए, अहाँ पहिले बैठू ना ओकर बाद ना हम नहीं बैठब हमरा पाइ चाही पहिले होय पहिले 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 पंडित जी एते पहिले के- बैठ जा, जाउ, सब बात हट होतै कर अहाँ देर नहि छुइहा कऽ दै छियौ अरे बैठू ना पंडित जी यहाँ एक बात कहू तऽ अहाँ हमरा फोन कैली जे अहाँ 10 बजे आउ हम खाना नहीं खैली मुँह के पूजा कऽ के चलली अहाँ पाइ के या दोसर के दऽ देलियै पाइ अहाँके बैठू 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 ना पहिले बैठू ना पंडित जी नहीं नहीं आबै छै अहाँके भाय छलखिन हमरा भेल अहाँके अहीं भेजने हेबै आ हमर भाय छलखिन पूजा अहाँके नहि पता छै हाँ ई जजमान हमर है हम अबै छी पूजा कर अहाँ केना हम की जाना गेली अहाँके फोन अहाँ नहि बैठू ना लागै ओकर बैठ के बात करू ना अहाँके भाय आयल छलखिन ए, तखन ए, सुन, फोनो नहि लागल हमर भाय आत कहत हमरा जरे उधार तऽ उधार बे ओकरा जरे हैं? ये अरे हमरा की पंडित भेल जी हमरा कहीं ए सुनू सुनू ए ओ मामा के खिस्सा नहि छै, हमरा अरे पहिले जानो, हाँ, भाय पहिले से लऽ ले पहिले पैसा भाय से लऽ ले पैसा भा- पैसा भाय तऽ अहाँके भाई के दैये देलियै ना जाउ ना अहाँ पैसा ले लेब ना बाद में अहाँ हमरा पाइ देब कि नहि देब से बात है जाओ ना भाई से लऽ ले भाई के कहो हे, पैसा लेब ना बाद में। पैसा कथी फ्री में आबे है कन फ्री में आबै है कन तऽ काम महीना फ्री में होइ छै हैं? तभी से नहीं बोले है कन तऽ अहाँ पाइ नहि देब कान पैसा सिक्का तऽ अहाँके देखले भाई ले गेलै नहीं माने छी तऽ अहाँ पैसा अहाँके दे देब अहाँ चाहे जाउ ना जायब जायब तऽ हम जरूर हाँ। लेकिन खाली हाथ थोड़ी जायब तब? पंडित जी खाली की हाथ लऽ कऽ जेबै है देख हाँ? है हैं? हट लाकी ना हम जा, जा, जा। है है हैं? साथे चलू ई भागली ना की रे? दक्षिणा में हमरा करे हाँ। पैसा इनका केना ले जेबै अहाँ पैसा के बदला इनका ले जेबै जाउ ना अहाँ पैसा हाँ तऽ अहाँ पर बहू के दऽ दियौ। बहु के केना देब बढ़निये लऽ के झाँटि देता धमारू दऽ कऽ बढ़ तोरा यहाँ धकेल देतौ ई पंडित जी के कोन तरीका भेल हाथ पकड़ जाउ पंडित जी अहाँ है हे छोड़िया कि ना छोड़िया हमरा दीदी के हैं? तऽ मंगनी में पूजा होइ छै पंडित जी बड़ कच्ची बोल बड़ कच्ची बोल मंगनी में नहीं तऽ कथी फ्री में आबे पैसा चलो आइ, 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 चलू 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 के छियै पैसा चल हम गई दीदी बचा गए जाइ छियौ की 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 केना भऽ गेलै ओ शादी लगेले छली रिश्ता लेके पंडित जी भागि गेलै आब की करियै शादी लागल छै लड़का वाला सब एते देखै लए आ बतैयौ लेके पंडित जी भागि गेलै आब अहाँ किछो करियौ हाँ। हम तऽ पैसा दऽ देने छलियै पंडित जी के भाय के हमरा की पता तो उनका वो पंडित जी नहीं ना है वो दूसर पंडित जी है आब हमर बहिन के लऽ कऽ आउ जाउ हम कतऽ जाउ अंगना से तो वहाँ के बहन के ला दू हम लड़की लड़का वाला आबै लए देखै छै हाँ ई तऽ ई तऽ बात सही है कि लड़के लड़का वाला देखे अथी कऽ देलियै हम जाइ छी ओकरा लेके आबै छी ठीक छै जल्दी ठीक। आब।